पायलिया हो, हो पायलिया साफ करा लो, गदन गदा लो, हमको बुला लो हो। पायलिया साफ करा लो, गदन गदा लो, हमको बुला लो। आया हूँ पायल साफ करने तेरे गांव में, आया हूँ पायल साफ करने तेरे गांव में, बैठा हूँ रानी आजा पिपरा के छाँव में। पायलिया हो, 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 हो। अरे पायलिया साफ करा लो, गदना गदा लो, हमको बुला लो। ए पायल साफ कराओ, अरे चांदी के रहे चाहे सोना के रहे, अरे पायल पर पानी चढ़वा लिया, अब जा जाओ। ए, ए, पायल पायल साफ करा साफ लो। करबै जा जाओ। पानी चढ़वा लो। अरे गोदना गोदा लिया, नाक कान छेदवा लिया, आ पायल साफ करवा लिया। ए, ए, पायल गोदना साफ करबै गोदवा जेबै, के। ए, ये पायल साफ कराबै जेबै, ये। ए पार्टनर, हाँ। अरे ये आवाज लगाओ ना यार। ए, पायल साफ करवा लीजिए, गोदना गोदवा लीजिए। ए पायल साफ करबै जा जाओ। ए आबै जा जाओ, आबै जा जाओ। अरे गोदना गोदवा लिया, नाक कान छेदवा लिया, पायल साफ करवा लिया। अरे चांदी के रहे चाहे सोना के रहे, अरे पान चढ़वावे की या पान चढ़वा लिया। अरे पायल साफ करे वाला। अरे केने से बजै छियै? ये हम ओने से बजै छी। आहाहाहाहा, देखो देखो पार्टनर, ए, अरे एक साथ में आया दो दो गो कस्टमर। कहाँ? अरे आराम से साफ करेंगे। अरे हाँ। जे ये जो बहिन पायल साफ करे है। हमरा मंगलसूत्र कारी भऽ गेल सोना के। अरे हमरो चांदी के पायल एकदम कारी भऽ गेल है। हाँ। दुकान में जे जइबै तऽ बड पाइ लेत। सही एतऽ बात। करवा लै छी। सही बात। अरे आइए कहलियै आइए। की? अरे पायल कहिए। साफ कराय कते पैसा लै छियै? अरे पैसा के तो बाद में बात करिएगा, पहले दिखाइए। अरे केहन तरह के है, कौन कौन छाप है पायल, क्या दिखाएंगे? कौन कंपनी के है, अरे ब्रांडेड है कि ले आओ, लोकल है? ले आओ। अरे दिखाइए। ए बैस। ए पार्टनर, हाँ। अरे बैसिए यार, बैसिए। देखिए मेरा पायल ई वाला है, ई वाला साफ करना है। आओ। हो जाएगा ना साफ? हाँ हाँ हो जाएगा। रुकिए रुकिए हम खोल देंगे। अरे बाप रे बाप, काहे गिलट के पायल पहनते हैं आप? हे? गिलट नहीं है यो, ए। चांदी के पायल है। अरे हमसे ज्यादा आप बुझिएगा। हाँ। हमरा मंगलसूत्र में कनी डर छै कारी बुझिए। कारी भऽ गेल। 20 रुपया वाला पहनिएगा तो कारी नहीं होगा तो क्या उज्जर होगा? ई 20 रुपया वाला नहीं छै उ। 20 रुपया वाला नहीं है तो क्या देखिए पूछते पार्टनर, हैं? देखिए। ए? अरे रात दिन धंधा हम करते हैं सोना चांदी के, आप लोग जानिएगा कौन दुकान में ले लिया, आप सब तो ठका जाते हैं लाओ जहाँ हम तहाँ। पायल सोनार भाई जाके साफ करा ले। अरे लाइए ना बहन जी, लाइए ना, क्या बात करते हैं, लोल लिपस्टिक लगा के चले आते हैं, अल्लाह भर लबर बजते हैं। अरे तो अहाँ के कला करे जा फोटो या लोल Sit lipstick down। लगावे छै अपना बोलिए घर ठीक वाला से। लग, अहाँ ला। अरे क्या बात करता है पार्टनर, बोलिए इसको, कहिए। सिट डाउन, सिट, सरिया के बोलिए, क्या बोल रहे हैं? अहाँ कथी बजै छियै यौ? आँय, कोन इंग्लिश फारसी बजै छी? अरे जो बोलता है मेरा पार्टनर सब सही कर है। देंगे। अरे क्या साफे बात तऽ करबै लए आयल छियै ने। अरे साफ तो करवा दिए, कर देते हैं ना, चिंता काहे करते हैं? हे, बढ़िया से चमका देबै पायल के, हाँ। नया कऽ देबै। और से बात है। हाँ। हे बड़ नीक साफ करै छी। पार्टनर, ये तो चांदी का बुझा रहा है। चांदी है ये पहरते पहरते इसको कारी कर दिया है। हाँ। इसको चमका लेंगे अपना सब। सही है, बोल दिया। इससे ठक लेते हैं यही पायल। सब सही है। यौ, आहा। यौ कथी खुदुर पुदुर करै छै, साफ करू देखिए, ना। इसको तो लीजिए ऐसे करके आराम से जाके खड्डा में नचा के फेंक दीजिए। है? है, हटाइए। अहाँ सब की बजै कहाँ छी से यौ? ये बोल है, ये उठा के देखिए। लेके आ ये के देखिए, जाते हैं। ओरिजिनल क्या है, देखिए। अरे चांदी देखिए देखिए कैसा लाइट ओरिजिनल। करता है, चमचम करता है एकदम। हैं? आप कहाँ से उठा के ले आते हैं? 5000 के पायल बनबै छियै। और जाइए। अरे हमरा होता रहिएगा तो, हमरा होता तो बुझिए ये सब 20 रुपया में हम बेच देते हैं। हाँ तो ये सब पायल पायल है, इसको हटाइए। हे? ये लेना है बहन जी। हमने पायल के। ये लेना है। ई चांदी है। अरे प्योर चांदी है, देखते हैं, हॉलमार्क का लगा कितना है इस साफ पे। है। हमरा बुझाइ कि मनसा पागल तागल तऽ नहि है। तो नहि बेचे। एहन सुंदर चांदी के पायल कते झलकै। हाँ। कते सुंदर लागे ये। एना करू ना, इएह लऽ लिअ, ई दऽ दियौ। हाँ, वएह करबे करबै। सही बात। कहली कि आ बजिए बजिए। अरे रेट के क्या बात करते हैं, अरे रेट के मत बात करिए, आपको पसंद है? हमरा बड़ नीक लागैया। तो ऐसे करिए ना, अदला बदली कर लेते हैं इसको हम, तो वो नहीं तो कबाड़ी में जाके बेचे देंगे। हाँ। वो रख लीजिए। अच्छा। समझे? हाँ। आ ये देखिए, उसके बदले में हम दो दो सामान दे रहे हैं। ये देखते हैं, सोना का एकदम लॉकेट है, सोना के। सोना के है? एकदम सोना है, चांदी का पायल हो गया, सोना का लॉकेट हो गया। मनसा देखियो ना, सोना के देलकै है, हमरा बुझाइ कदला के होता। पूरे सोने की है, देखियो ना। हाँ, रख ले छी, पहिर ले। देखियो ना कनी। ओ आपका आपका सिस्टम है नहीं? हाँ। देखिए, बेसी लबर लबर करिएगा तो सिस्टम चौक कर देंगे। नहीं नहीं नहीं, कोनो ऐसा ये नहीं बोल रहा है। अच्छा। देखिए, पाटन लोकल है। प्योर सोना छै। ये कौन बोलता है प्योर है? हाँ? 15,000 में लेने छै ओकरा हम। दूध तोरी भला के नहीं तन 15,000 में ठक लिया ना आपको, मूर्ख चौपार देख के ठक लेता है दुकान वाला सब। ठक लेने छै। तो और क्या समझते हैं, हैं? यही सब लेते हैं। आइए। अरे ये तो देखिए 50 रुपया में मिलेगा, 50 रुपया में नहीं मिला तो इसको फेंक देंगे हम। आ बाप रे बाप, केला फेंक बात करते हैं आप। ई हमरा घर वाला के निशानी छै, ई केना फेंकै छियै? अच्छा, सै के निशानी है। हाँ। ऐसे करिए ना, देखिए कितना अथी है। ये डरकस लीजिएगा, देखिए, उठिए उठिए उठिए, आपको हम दिखा देते हैं। हा हा हा, क्या हुआ? देखिए, ये जो लीजिएगा ना, ऐसे लगाइएगा, ऐसे। हाँ। आ तकर बाद कहिएगा कमरिया लचके रे बाबू जरा बचके रे टन टना टन टन बेचे ला आइली कि नाच करे ला आइली है? आ, नहीं, मतलब हमारे कहने का मतलब ये है कि देखिए देखिए, ये कहने का मतलब था कि ये आप कमर में लगा के भाई का मटकोर में नाचिएगा तो बहुत सुंदर लगेगा। सही बात। आपका भाई है ना? हाँ। नहीं, छै। हरने- हाँ छै। अरे उसके मटकोर में नाचिएगा, लीजिएगा, इसके बदले में हम ये दे देते हैं। एकरा बदले में? हाँ, लेकिन ये महंगा है, ये सोना है, प्योर सोना है। पूरा हीरा नहीं तो लगे तो। इसमें आपको पैसा देना पड़ेगा। हमरा भाई के तो शादी लगल छै, मटकोर में पेन के एकदम नाच करबे घूम के। देखिए, ये इसमें पैसा लगेगा, ये देने के बाद भी आपको पैसा लगेगा। तो कते पैसा? कथी बोल रहे हैं? देखिए, पैसा वो कहाँ ना तो लगेगा? 10,000 के ये है, आप कहिएगा तो ये हम माइनस करके ये वाला लेके माइनस कर देंगे, तो नहीं हो नहीं हो तो 5,000 तो जरूर देना पड़ेगा। 5,000 देखिए। बहुते भऽ गेलै है, ओ हमर सोने के छै, बुझलियै कि ने? आ देखिए, ये देखते हैं, ये लीजिएगा। अरे my God my. एकदम बढ़िया है। अरे ये पहर के गला में हाँ। आ तकर बाद देखिएगा, तकर बाद कौन गाना पर नाच करिएगा आपको पता है? कोन गाना पर? अरे सोना के हरबा दे तो गे यारबा, सोना के हरबा दे तो गे यारबा, यारबा देगा आपको। हे हमरा यार ने हम रखने छी। देखिए, हम है ना, हम है ना, जे आपका है है से चिंता करते। बजे है। आहा। वो नहीं तो हमारा ब्याह नहीं हुआ है ना। ए कुमारी छी? हाँ, कुमारे हैं। बुझिए क्या कहते हैं, आजकल के जमाना में घाटा को सब नहीं आता है दूरा दरवाजा पर, क्या कहते हैं। तो कुमार है तो क्या यहीं पर बड़ी पकाने का इरादा है? बहुत सुंदर है, है, क्यों है, है? है, है, है। गुलाबी हमर जैसा। घर वाला भी देखत तऽ बुझै छियै। गुलाबे तोहरे गाल गोरिया करबा दे तई बाबाल, गुलाबी तोहरे गाल गोरिया करबा दे तई बाबाल। ये अहाँके लाज शरम नहि होइया? है, अहाँ मारि खेबै? आँय, मारि खेलायल छै कि सब देखिए, खेलायल छै? सीधे चौक कर देंगे ज्यादा बोलिएगा तो। अरे सिस्टम चौक करना है, चौक नहीं करना है। बात तो नहीं बाजना आता है आपको। ई एखन बड़ नीक छै, अगले सोना के लगै छै कब ना। सोना है ये लगै है, मनसा सबके दिमाग सठिया गेल। सठिया गेलै, बुझाइ बुझै नहि छै जादे। छोड़िए ये वाला, ये ये काहे किया? रख लिए आप? हाँ, देखिए देखिए, ओजरी फंसा लग गेल छै, ओजरी जेना अहाँ ओजरी लै छी, हटाइए ओने लग जाइ हटाइए। छै। देखिए, बात करते हैं पार्टनर, चांदी के पायल आ सोना के मंगलसूत्र हाथ लग गया है। चलिए ना। अरे जल्दी से जल्दी यहाँ से निकल जा। ये अहाँके तऽ बढ़िया चीज पकड़ा गेल। एगो चीज देलियै आ दूगो चीज एलै। आ देखिए देखिए, दूगो चीज कैसे ले लीजिएगा आप? पैसा दीजिएगा तब पैसा ना। दीजिएगा किछो। कते पैसा? अरे 5,000 रुपया लाइए ना। 4,000। 4,000 लिअ। 4,000 है। हाँ, 4,000 छै। आप खुश खाई छियै ना? जाइए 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 हम जाइ जाइए। छी बहिनिये, ई पायल पहिर के हम पार्टनर पार्टनर देखा कैसे बुद्धू बना दिए। ऐसे टैलेंट होना चाहिए। सही में बाजने बोले। का टैलेंट रहेगा ना तो केनो केनो आदमी का बुड़बक बना सकते हैं। सोना के मंगलसूत्र आ चांदी का पायल आ 4000 रुपया हाथ में। चलिए जल्दी से निकल जाते हैं यहाँ से, नहीं तो पकड़ा जाएंगे अपने लोग। क्या बात समझते हैं, हैं? कहीं नहीं अब रुकना है, अब पिछला टोल में रुकना है क्या? चलिए चलिए चलिए, चुपचाप निकलिए पार्टनर। अब तो मले माल हो गए रे। वाली वाली किया जतरा ठीक ठाक बनाए था। गदगद हो गए हम तो। अरे साला के मेहनत मजदूरी करके कमाओगे तो उतना रुपया नहीं कमा पाओगे। नहीं होगा। अरे ठग ठठेरी करके कमाओगे तो मर रुपया कमाओगे, सच्ची में बोल। रातों रात लाखपति बन जाओगे, करोड़पति बन जाओगे। हाँ। चलो आराम से निकल जाते हैं।